हरे कृष्णा। जीव के वास्तविक धर्म की है? कोनो कहै छै वर्णाश्रम धर्म श्रेष्ठ है, कोनो कहै छै ई जात श्रेष्ठ है, ऊ धर्म श्रेष्ठ है। तऽ वास्तवमे शास्त्र की बतबै छै? न तऽ मनुष्य ब्रह्मचारी है, न तऽ मनुष्य गृहस्थ है, न वानप्रस्थ है, न सन्यास है। चारो आश्रम में से सब में न न कह देलथिन चैतन्य महाप्रभु। जीवे स्वरूप है कृष्ण रे नित्य दास। जीव हमेशा भगवान के दास छथुन। भगवान के सेवा करना ही ओकर नित्य धर्म है। ई न कि ब्रह्मचारी, गृहस्थ, हम ई ब्राह्मण, हम क्षत्रिय, हम वैश्य, सब छाती फुला के बैठल है कि हम ई जात के छी, ऊ जात के छी। अरे, कोनो जाति में ई शरीर के अनुसार ई जात पात, वास्तव में ई वर्ण आश्रम धर्म लागू कयल गेल है, लेकिन वास्तविक धर्म तऽ नित्य धर्म भगवान के सेवा करना ही है।